जय मिथिला। हम टिंकू झा। आइ अहाँ सबके सावन और मलेमास के महीना चलि रहल छै मिथिला के धरती पर, जतऽ शिव के मानल गेलैए मिथिला में शिव के। और ई देखियौ मिथिला में ई कहै छै गनगुआरि साँप, जकरा लक्ष्मी जाहि घराड़ी पर ई देखल जाइ छै ओतऽ कहै छै कि लक्ष्मीके वास होइ छै। लेकिन विज्ञान कहै छै ई गहुमन जे होइए, कोबरा जकरा हिन्दीमे कहै छियै, ओहूसँ ज्यादा ई विषैला होइ छै। ई देखियौ, ई दर्शन करू और देख लियौ। ई वीडियोमे अहाँ सबके देखै छी मिथिलाके माँ जानकीके धरती पर मिथिलामे। और एकरा दूगो मुँह होइ छै दुनू साइड। देखियौ एकर कलर, ई जूम ओकर मूड़ी छै। कनि हम दूरसँ अहाँके देखा रहल छी, किएक तऽ कनि हमरो डर होइए एहि चीजके, किएक तऽ देखियौ। अच्छा, किछु बूढ़ पुरान छथि एतऽ। की काका, की छै ई गनगुआरि साँप? की कहै छियै? गनगुआइरे साँप कहल जाइ छै गाँव घरमे। गाँव घरमे। लेकिन अहाँके घराड़ी पर अछि तऽ एकर मतलब पैसा अहाँ लग खूब अछि। आब एतनि पाइ। आँ? आब जहन ई एलखिन हेँ तहन ने पैसा बादमे अतै। अहाँके तऽ बुझा रहल अइ अहाँ पाइवला छी। नहि, केस अहिना उड़ल छल। आँ, केस एनाही उड़ल अछि। देख लियौ, ई अहाँ सबके एतऽ झाड़ फूक करऽवला एगो बुजुर्ग बाबा सेहो छथि। की बाबा, की छै एकर ई गनगुआरि सँ? लोक कहै छै एकरामे जहर होइ छै, सेहो गहुमन से ज्यादा ई विषैला होइ छै। एकरा आइ तक नहि कहियो सुनल जाइ छै ककरो कटल गेलै। लेकिन विज्ञान कहै छै, हँ, कहै डॉक्टर छै। कहै छै। से कहै छै, लेकिन जहन जे देखबै कि सुनबै तहन ने बुझबै। एकरा आइ तक अपना जिंदगीमे सुनबै नहि केलियै जे गनगुआरि ककरो कटलकैए। अच्छा, नहि सुनलियै? नहि। लेकिन विज्ञान कहै छै ई गहुमनसँ ज्यादा जहरीला होइ छै, बुझलियै? देखियौ, देखियौ, ई दूध देलखिन हेँ। बुझाइए सारा लक्ष्मी हिनके लगायब जन पाइ, सएह तही लोभमे देलियै। नहि, आङ्गन आबि गेल छै तऽ की स्वागत कऽ दियौ। अच्छा, स्वागत। देखियौ, और देखियौ ई दूध, दूध देलखिन हेँ। मिथिलामे मानि लिअ मनुखोके सेवा तऽ साँपोके सेवा। देखियौ, काफी एतऽ भीड़ अछि देखऽ वाला के दर्शन। घरबैया एकरा पकड़ि रहल छथिन ओरिया कऽ। घरबैया चाहै छथिन कि सारा पैसा हमरेमे आबि जाय, लक्ष्मी सब आउ। एकर कलर रहै छै ब्लैक और येलो कलर के होइ छै देखऽमे, तैं एकरा लक्ष्मीके वासना लोक कहै छै, लक्ष्मी छथिन। बाहरमे देख लियौ। जय मिथिला। और दोसर वीडियोमे फेर कोनो साथ नया लऽ कऽ अहाँ सबके साथ आयब। जय मिथिला।